हे रे रुकटा, हमर बाबा कथी कहैत रहे? खाली पढ़ जो, पढ़ जो। हमरा दिमाग में कुछो घुसबे नहीं करत रहे। हम बाबा के कथी कहै छियै, ओ बाबा, ओते पैसा जियान नहीं करा, कोनो बिजनेस खोला। तो हमर बाबा बुझबे नहीं करे आ मारित रहे हमरा। की रौ, कते नीक तोहर दिमाग रौ। तोरा बाबा के दिमाग बुझाए बकरी खेत ल चलि गेल। उहे बुझेबे करे। एगो बात कहियो? हैं? आइ पढ़ नहीं जोती सर। आ कथी के छुट्टी भऽ जेतै ने तऽ घरे चलि जायब, तारे आसपास खेलै छी दुनू कोइ। लेकिन कोनो मैडम जान गेलू तब? ए, मैडम थोड़ी जानतै, थोड़ी घरे जेतै का। हाँ रो सार, ओ जे हमरा बड़ जार लगैत रहे आ कनि मनि कुदबी फुनबी तऽ गरम देतै। लगतै, हाँ। गुड आइडिया। तू अपन बैग फेंक देबही रे? तऽ पढ़ाई लिखाई पर ककरा फोकस रहे ओते रहो। हम तऽ कात में धऽ दै छी, हम नहि फेंकबो बैग। लात लऽ के मारि दही ना। नहीं नहीं नहीं, विद्या है ना। सार, तोरा लिए विद्या होतो, हमरा लिए तऽ बुझाया दुश्मन। हम आइक मुनि उती तू तू मुन, हम भगबो। हम मुनिया? तले मुनि छियो एक। देखियो, तकै छी सार। नहीं तकै छियो। कही तऽ माय मरी। My पर चलि जेबी। तऽ लेने कही ना बाबा मरे। हाँ, बाबा मरे, हम नहीं तकै छियो। एक, दू, भगली रे। हाँ रो। ले, कहि देलियो। आइ गेलै ई छोरा, आब जाइ छी ताक। रुपचन, ओ पाहुनी सब आज अभी है, हे ध्वनि होते। अब हो गए, उठी। रे, कपार फूटि गेल रुपचन। खून। बाबा, खून बहि रे। खून। बहि गेल बाल रे। भला में घरो जा पड़ते, खाना है तो भ गया। हाय है, ई केकर धियर पुता रोड पर छितियाल है? हैं हैं? अरे दादा, ई पिंगला के पोता है। हेरे एक कोहबा, ई रोड पर केला सुतल छी? घर दुआर नहीं छाव? अरे दादा, खून! अरे कोनी हरामी जनुआ के जन्मल एहन के ठोक के चल गेलै कि त छोड़ा के। अरे बा, अरे बौआ, ठीक छल? अरे सस्ता चल, नारी चले हो कि नहीं? नारी तऽ चले रे, उठ रे। अरे तोरी के बूढ़ भेली, एकरा उठबै सकब? हाथी जगल भारी है। अरे दादा, कते भारी छै। अरे तोरी के पूरा फटुआ है। नहीं हेतै, नहीं हेतै, माथे में चोट लगल है। हो दादा, यो करिया, यो देखियौ ने, अहाँके पोता पर रोड पर छल छिटियाल यौ। कथिया? हमरा बुझाइ कोई ठोकर मारि अरे देलक। बाबा, कबार फुटि गेलै यौ। हाँ तऽ। केना भगलै छोरा? तऽ ट्यूशन पढ़ऽ गेल रहै। अब उ रोड पर देखलियै हम छिटियाल तऽ हम चिन्ह गेलियै, तऽ उठा के लौली ग भगरिया। केना भगलै रे पढ़िया? लऽ जाउ के घर। केलकै देखलियै? ए, हम की जाने गेलियै। हमरा बुद्धि नहि हेतै, पकड़ू ने यौ। बहु केना भऽ गेलै? उठल भजात। हाँ यौ। बतलिया नीक से लऽ केना जाउ, भऽ गेलै देखबै, रौ फलां सार? पट्टी कऽ देबै, हम निकलै छी। कहाँ गेलै छौरो ट्यूशनसँ? एहि बुढ़बो के था पता नहि छै, कतऽ चलि गेलै क्या ने। बुझाइ चलि गेलै ओकरा अंगना खैनी खाइ लए। अखनी तक नहि गेलै। करिया, हे देखा की भऽ गेलै पटिया के। गीत ये कथी भेलै? कथी भेलै? कपार खुलि गेल छै छौड़ा के, कथी भेल छै देखा। गे माय गे! ने कोन भऽ गेलै? बाबू बाबू, केना के फुटलै? के जाने गेलियै। उठ न केना रे। भऽ गेलै रे उठ पटिया? न रे पटिया रे। पानी तानी मारा न, देखा न। हे रौ, उठे ना, कहबी तब ने बुझबै जे के फोड़ल गौ। देखी ने कते खुदे कोन भऽ गेलै, चल निकल। पटिया, उठ ना। उठले उठले उठले। मम्मी। उठ तो बेटा रे, उठ ना, उठ। उठे उठे, बेटा बेटा बेटा। कहाँ कहाँ? देखियो देखियो, के माय गे! ए, बहुत फुटल है, महापट्टी लाबा ना। टाका लगबऽ पड़तै बुझाइ छै। पहिले मलहम से बांधा ना, छौड़ा के टेटर उगि गेलै। अपना नाम नहि छै, हम लए कऽ आबै छी, रुकू। फुटलो बौआ रौ। बाबू, नहि तऽ ककर लग चलल? ओकरा दीदी लग से मांगि के लाबलियै। दीदी लग छै? बौआ रे। आँय? कोनो मोटरसाइकिल वाला ठोकि देलकौ? नहीं। तऽ खसि पड़ला? नहीं। तब केना फुटलो? रूपचन फोड़ देलकै यार। आँखि बंद भेलै? आँखि में गेल अन्हार में सुधै तब ने। रूपचन फोड़ि देलकौ? हाँ। रुपचन केना के फूल देलकौ रौ? जबरदस्ती बात बोलै छी। सही बात कहै छियै बाबा। उहे तऽ एकटा गाममे अथी छै, देखी तऽ केना करि देलकै। अरे आँय? तो रूपचंद संगे तू कथी करली ओकरा गाड़ी पढ़ली से तोरा फोड़ देलकौ। नहीं बाबा, ट्यूशन पढ़ के बहाने आस पास खेली चली है। और मरिए देलकौ सार के। छोड़ दे। बीचा बीचा नहीं बड़ा फाड़ देतियो, नहीं तू फाड़ तब लिखे तू सार तोरा। अपने खून बह गेल। हे चुपा, खून बह जाए ई सब दिन के नाटक है। नहीं पढ़बे त कने बकरी छकरी चारे ले लगा देबो कतो जौन पर। सही बात छोड़ा दिक लगा के राख देन सही के नाक में दम क के ध देने रे। आज तू पढ़ा दीदी के कबार फुर्तियो कबार हे तो बुद्धि लगा चाले त भोगरे हम बोल। हाँ बुढ़वा दुकान है पुतले बाहर सुई जा। तू कहियो न सुधराबी सर लेट सेट से भेल जाए वो। आब ओना नहीं हेतै, खून के बदला खून, ओकरा हम छोड़बै नहीं। अखन ते जाइ छै ठीक कर देबै। खून के बदला अपन धिया पुता के हट बसे नहीं छै। ए कथी कथी करतै, खेलतै तऽ हमर धिया पुता के कपारे कान फोड़ि सार देतै। बकला कम छ, अगला कम बुझै छ। अब ओकर बेटा कम छै सप्तारी वाली के बेटा। आ अगती भगवती मरबो न जरबो कर छै, मचरुआ पजरुआ टिक जरुआ जा चखन हम देखा दै छियै। बौआ रो आँय? तोरा कपार फोड़ि के भागि गेलौ, कथी लऽ के मारल तो चप्पल लऽ के? नहीं ने कपार में ने जान के हमरा जोर से मार देलक तो फूट गेले कपार। कथी छै उ छगड़ा छै जे ढाई मारने फिर है रहता तू घरे पर आ। साग के हम ओकरा लेकिन पीहे नहीं राखे एकरा लगा बला ही। कन्या कन्या सुनै छियै। है त एक बोले निकलबे ले के जा सुनै छ केने का। हाँ कथी कहै आ छथिन? कहलियै छोड़ा के त रुक चल में ये ला पढ़ के ट्यूशन एलै घरे है। घरे है त घर में से निकले है केला ने कन्या जकर है केला सब ने अथी के कहलकै की से माफ ठंड आयो अखनिए कोन ठंडा चढ़ि गेलै से जाड़ लगै हो। ए का सोरा चाप ए घूरा क का आ घूरा में हुइल जो ना। ये घूरा में कान हुल जाई अखन जाल लगता है। अरे तो तोरा जाड़ लगे हो ना, तू बहाना मार के तो नहीं चलली ट्यूशन से, छुट्टी भ गेलो। तू मर जो इहन हम काम करब कहियो विद्यालय लगा छी कि हम कोनो आतंकवादी बन जाइ छी ओइजा। ले छोड़ छोड़ बुझ लिए तू बड़ बुझै छ। अरे ट्यूशन जब पढ़ल जाइ छी त अखन तली में हरसियो दिल कंट्रोल भेलो कि नै? वाले पहले हम अ ब स ग अत्र ज्ञा तक सबे सीख लेलिए। देखा साहब के देखा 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 साला ठीके पढ़ै छै ना? हां ठीके पढ़ै छै ई। अ ब 17 होइ छै। हमहूँ नहि पढ़ल छियै तऽ हां हम की की और लब तालम समुधान स धन स ह अक्षर तोरा ज्ञा होइ छै। हां उल्टे पढ़ै छै पैसा के पानि के तरह जे बहबै है यह तोहर उपलब्धि है। गलतीए पढ़लक या ना मिस्टेक के लिए मात्रे मिस्टेक भेला। हां मिस्टेक के लिए गलती नहीं उहे कहै है मिस्टेक भेलै। हां मिस्टेक भेलै पूरे वाला रबा अक्षर के होर पौर देलकेगा आ मिस्टेक भेलेगा एकरा त बढ़िया पेनिया दू सौसरी के की बहस गेलेगा। हां ए सब तारी वाली दीदी हमर बेटा के जे कपार फोड़ देलकै से कोनो अथी नहीं छै। कपार फोड़ देलकै? हां कपार फोड़ देलकै। कपार फोड़ देलकै तमे सब तारी वाली कथी करता? हम डॉक्टर नहीं छियै। हां ना। ई डॉक्टर कथी करते हैं? अकर पोता कपार फोड़लकै त इलाज करते दवाई करते त कथी करते? के मारते हमर रूपचन मां। हां त ककर हैं टोल पहक। हां हमर रूपचन मां कपार नहीं फोड़ सकै छै। हां त बोलबै त घर से घर के घर घुसना ढुकलनि से बाहर तोरा निकाले। दी सांस ले गेल हौ। तोरा दी सांस लागल हौ। दिमाग छौ तोरा हैं बाबा पोता के गेम छौ। तोहर पोता कपार फोड़तो तू हमरा घर के पुगेबी। भलाई के दुनिया में है कन्या रोड पर है छितियाल मुंह में से खून तून बहे त हम घर द एलिए। आई सार देखा आरोप केन के हमरा पर झूठ कैला बजै छै हेरो पूरा खानदान झूठ बजै छै सार। हम बजबै छियै रूपचन मां के रे। बताबै ना रे छोड़ा ये ना सुनता। हम पढ़ै छी हल्ला होयो मास्टरी करू घर में पढ़ै छोड़ा अखन के ओकरा ट्यूशन पढ़ा दै छलो आसपास खेले छलो दूटा हमर पोठिया आया उ। ओते जोर से नै फोट नै फोटी बाहर छी ले चल चुप लगबै हो। अरे पोता याद है रे याद है अब मुंह पर दाइ दे दुल्लू आ थूक दुल्लू के ककरा देतै हैं की है ए ई कथी सुनबै कहि दे कपार कहि दे कपार कपार ककरा कपार फोड़ि देलही गे तू? की भेलै? कपार तू केना फोड़ि देलही ओकरा? हो बहो कैले हन ई इंजाम लगबै छै हमरा पर हो। झूठ बजै छै? हैं? बजबियो पोठिया के? बजा बता रे। अपनो पोठिया के। एना सुनत ना कपार फुटल छै चलो देखै छी कोइ ना कपार फुटल चल छै। कनिया पोठिया के लाबा त रोड पर देता। से हम लोग आबै छी। चल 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 देखिए अखन के हम तोरा सब के हम झूठे फुटा माय के बहुते दुखाय है। तो चल ना ओठिना ना दुखा छु से कहिह चल ना। चल ना, हम यहाँ गाड़ी चलै छी कथी डर। ए देखती ना त कते फरलकै से। देखी आइ खोल के देख। झूठ बजबै हम चल। आइ। केना के फुटि गेलै देख, छोड़ा के फुटि- हाथ में लोहा लगल कहाँ कुछो छलै से। देखी माय गे। से अपन बेटा से पूछती ना कथी से ये फरलकै ये बेटा के ये कपार। ए, हम कहै छी ना देखियो हम दुनू कोई आसपास खेले छलियै बुझल हँ। तो हम छलियै भागल आ ई छलै चोर। ई हम कहलियै कू त ई हमरे दिसन दोगल दोगल लेगा धमाका लगलेगा। तो जब फूटि गेलै हाँ। तो तोरा उठबऽ पड़े कि छोड़ि के भागि गेलही हमरा डर भऽ गेल ग तऽ हम जे औरो ये ना सुनता कथी कहै छियौ तोरा कथी करले पठेने छलियौ हम ओना तऽ हम ट्यूशन पढ़ऽ गेल छलियै हाँ। ई छड़ा बुद्धि दऽ देलकै रास्ता मे तऽ हम रुकि गेलियै अखनी झूठ केना तू बजली हमरे मान हमरा तऽ नहि फुटलै से कहि के आँय हम कहलियै दोस्त छियौ थोड़ी तोहर। घरे तऽ हम कहलियै थोड़ी बोला के लाबि लेती छै हो रे सोसरी साला पढ़ा जाइ छी तो यो हमरा लबा के तू उल्टा पढ़ै छलै ने ए, अपने में कथी घात घात करै छी झाँझ झाँझ कुछो ने बगरिया आब जे भेलै धियन पुतल में भऽ गेलै तेना नहि हेतै चुपचाप दबाई के खर्च दही कथी कथी दवाई के खर्च हम नहि लेबै जहिना हमर बेटा के कपार फोड़लकै तहिना हम ओकर कपार देखियौ देखियौ फोड़बै एकर मन शक्ति देखियौ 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 हाँ, तऽ कथी? कते कथी बहस है जेकर बात बची ठीके कहै छै हँ ठीक छै ठीक बात तू बढ़िआँ कर हम एकर कपार फोड़बै देखियौ हे देखियौ हे हम हाथ निकाल के ले मार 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 का देखा ये ना ये ना सुन ये ठिन रहना से झगड़ा कर नहीं हम ओते नहि बुझै हमहूँ एकर कपार कपार फोड़बै जो हँ फोड़बै तऽ फोड़तै ना गले पिताई छ नहीं नहीं कुछ हो नहीं हम नहि अच्छा अच्छा, तू छोड़ दे त केना कपाट फोड़ दे है एक बाप के दूध पीले छै त कपाट फोड़ के देखा तू ए, तू चुप रह, तू चुप रह, ए, तू चुप रह। ए साला छाती भड़का देबो चिन्है छी सार हमरा देबो साला ठोकर चिन्है छी मगज भागि देबो देबौ सार चिन्ने छोड़ो सार ठोका सार भरुआ हमरा बुझै छी सार मारि देबौ हमरा तोरो अखन त पेड़ लागी सटा देबौ हमरा हमरो कनी काका झगड़ा के दिल्ली सब करै छथिन एकटा बात कहू चढ़ल बारे बात तू के सिक्का पर चढ़ा देने छी चुप बात ना कते हल्ला चुप छथिन जा मम चुप ना चुप ना चुप ना गलती कर के तबे तो फनकै छ आ फुट जाती कम से कम तू घर जाके बैसती ना से पठिया केना भ गेलै उठा के ल जाती ने घरे पागल नहीं त छोड़ देलकै बीच रास्ता पर हमरा गेलै माय गे हम ओते नहि सोच सकली आ आ काल्हि जे तोरा हेतौ तऽ उठा के नहि लागतौ तऽ केहन मन लागतौ पागल नहीं तन सुनत ने काका गलती भ गेलै बच्चा से कि आइंदा एना नहीं करते करते ने तऽ ई सब नहीं छोड़ो तो ओकरा जे मन तब से करते हाँ बाबा यहाँ गोर लगै छियै हम नहि बुझलियै एते नहि सोचली नहि तऽ हम अपना दोस्त सन ई दोस्त यऽ हमर नहि ने पोठिया हमर दोस्त एहने नहि दोस्त छियै। है जाय आ डर भऽ गेल बाबा ती दुआरे भागि गेली। अखन ते ओने भेला काल्हि हे से दुनू रहते अकेला गाड़ घैस आइत नहि से तऽ बुझलियै रहतै आ कहूँ जे हमर पोता मरि गेल रहतै अखनी तब तऽ उएह गलती तोहर कथी पोता कर हमरा काम देतियौ आँय? से तऽ भेलै गलती बगरिया धियन पुतल एकरा ढेरा गेलै बुझलियै ने ना, बगरिया ई बात के छोड़ल जाओ आ जे दवाई दारू में जे कनी मनी खर्च भेल हेतै ने ओ मिला देबै हम आ एक हफ्ता छोड़ा के ओ थोड़ा दूध हम पिया देबै लिअ हम अहाँके कहि दै छी आइ दिन से हमर बेटाके संग करै लए नहि जेबै बुझलियै ने